सब केना छी, आशा करै छी नीके हैब। और देखियो आइ ना हम एखन सर्दी में ना सर्दी के मौसम शुरू भ गेलै और सर्दी खांसी सब के छै, तऽ हम स्पेशल काढ़ा बनबै छी सर्दी ला। और पतिदेव के छनि बहुत सर्दी, तऽ हुनका ला काढ़ा बनबै छी। सोचलहुँ अहुँ सब संगे शेयर करै छी जे अहाँ सब केना काढ़ा बनबै छी और हम केना बनबै छी। चलू देखाबै छी। ये तुलसी पत्ता हमरा 1 गिलास के बनेबाक है और ये कच्चा हल्दी सेहो देबै, तऽ ओकर हम टुकड़ा कनिटा काटि लेलिए हैं, कियाकि हमरा कनिए देबाक है। 1 गिलास के आसपास बनेबाक छै और वएहटा पीथिन। और ये अदरक है, अदरक को टुकड़ा कनी कम देवे। और इलायची, काला मरीच, लौंग, कनी 1 चुटकी के आसपास जमैन। और ये गुड़ छिए, गुड़ कनी देवे हम 2 चुटकी के आसपास स्वाद दुआरे, कियाकि ओ बिना गुड़ के नहीं पीबै छथिन, करवा बेसी भ जाइ छै। और ये सब किछ तैयारी कऽ लेलहुँ। और ये दालचीनी के पाउडर छी, से हम 1 चुटकी देवे दालचीनी। ओना दालचीनी कुटि कऽ दऽ सकै छियै। और ये हमर गैस चालू कऽ देलियै। देखियो 1 गिलास पानि छै। तऽ अहाँ सब केना काढ़ा बनबै छियै? हम तऽ एनाहिए बना लै छियै, झटपट फटाफट बनि जाइ छै। और सर्दी बहुत ज़्यादा जखन छाती में कफ वगैरह बैस जाइ छै, तऽ ई ना बहुत फायदा करै छै। ना सर्दी हल्के शुरू है तऽ पी लिअ ताकि बढ़े नहीं, लेकिन हमर पतिदेव के एखन बहुत बढ़ि गेल छनि, तखन आब ओ पीथिन। पहिले ओ दवाई करेलखिन हैं, सब किछु करेलखिन हैं, तैयो किछु असर नहीं भऽ रहल छै। चलू हम बनाबै छी, अहाँ सबके दिखाबै छी। भऽ गेलै, तऽ एहिमे जमैन जे 2 चुटकी हम देबै, खसा देलियै हम। एकरा नीक जकाँ कुटि दै छी। देखियो सारा कुटि देलियै हम। और ये हमर घर में रोजे बनै छै, हमर पप्पा जी रोजे पीबै छथिन। और ये हुनके रेसिपी छियै। सुबह सुबह पहले ही पीबै छथिन। कोरोना जहियासँ कोरोना भेलै हँ, तहियासँ हमर पप्पा जी पिए रहल छथिन। ये सब किछु धऽ देलियै हम। और ये ना काढ़ा बहुत नीक लागै छै, एकदम चाय जकाँ लागै छै, तऽ बेसी कड़वो नहीं होइ छै और पीबै में नीक होइ छै। सर्दी ला बहुत नीक होइ छै। जे नहीं पीबै छी से जरूर पियब, सर्दी के सीजन शुरू भऽ गेलै हँ। एकरा कनी 5 मिनट तक उबलै ला छोड़ि दै छियै। 1 गिलास भऽ जेतै, आधा गिलास, ताबे तक उबालबै एकरा हम। दालचीनी पाउडर सेहो मिला देलियै हम। देखिए गुड़ का पाउडर सेहो मिला देलियै हम। और एकरा हम ना कनी काल तक उबलै ला छोड़ि दै छियै। नीक जकाँ उबलि जेतै तखन फेर